सब्जी आब बनि गेल, देखियौ एकदम तैयार बनि गेल। कटहर छै, एहिमे परवल छै, एहिमे कदीमा छै, एहिमे आलू छै। ओहिके बाद अहाँके टमाटर सब एखन नहि कटल यऽ, टमाटर धनिया पत्ता ई सब नहि कटल यऽ, फेर ओहो सब बादमे डालबै। तऽ ई सब मिलाकऽ डालनावला सब्जी बनबै छियै हम, से हम अहाँ सबके देखबै छी। लोहिया आब गरम भऽ गेलै, आब एहिमे हम तेल डालि दै छियै। जतेक अपन सब्जी हिसाबसँ अपन तेल डालू, जतेक इच्छा हुए। सब्जी जे ज्यादा रहत तऽ ज्यादा तेल डालबै, कम रहत तऽ कम डालबै। तेल देलियै, आब एहिमे हम दै छियै पचफोरन। पचफोरन दऽ देलियै। आब हम एहिमे दै छियै हींग, किएकि हम अहाँके ई बिना प्याज लहसुनवला सब्जी बना रहल छी। ताहिमे हींग देलियै। आब एहिमे दै छियै तेजपात। फोरन जरि गेलै, कारी भऽ गेलै, धुआँ फेकऽ लगलै, आब जरि गेलै। तऽ आब पहिने एहिमे परवलके भूजि दै छियै। के सब जब सब्जी दऽ देबै तहन तऽ परोड़ नहि भुजेतै। एकरा पहिने हमरा बढ़िआँसँ भूजऽ पड़त, जेकि देखऽमे हरियर हरियर नहि लागै। थोड़े देर एकरा भुजा दै छियै। देखियौ, आब अहाँके भुजा गेलै। आब अहाँके की हेतै, हरियर नहि लगतै, खायमे बढ़िआँ लगतै। कतेक परोड़ देखबै ने सब्जीमे हरियर हरियर, ओ नहि ठीक लागैत रहै छै। एकरा हम भुजि देलियै। आब ओहिमे भुजबै दोसर चीजके। ओहिमे तेल छै थोड़े बचल, आओर दऽ दै छियै तेल। आब हम अहाँके एहिमे दऽ दै छियै कटहर, दऽ दै छियै। आब कटहरके भूजि दै छियै। ओना अहाँके ई छै, अलग अलग सेहो अहाँ सब किछुके भूजि सकै छी, जेना परोड़के अलग, कटहरके अलग, चनाके अलग, ओहिके कदीमाके अलग सेहो भूजि सकै छी, लेकिन हम सबके नहि भूजबै। बता देखबै छी केना केना हम बना रहल छियै। धीरे धीरे एकरा हम भुजा दै छियै। ओहिके बाद चना हम एहिमे दऽ देबै। अभी कटहरो भुजा गेलै। हम एकरा उबाललियै नहि, जहन कि हम अलग आलू कटहर सब्जी बनबै छियै या आलू कटहरके बनेलहुँ तहन उबाललहुँ। हम जादा भुजिएके बनबै छी। एहिमे डालनामे हम भुजिएके दऽ दै छी कटहर। ओकरा हम भुजि देलियै। आ ई देखियौ, आब भुजा गेलै। कटहर भुजा गेलै। आब ओकरा चनाके भुजबै। तेल सबमे कनि कनि कऽ भूजऽ लए दऽ दै छियै, किएक बिना तेलके तऽ भूजल हेतै नहि, पाकि जेतै। डालनामे ने अहाँके ई छै, आलू अहाँके छिलकावला देबै तऽ ओ जादा टेस्टी बनै छै। अपन मिथिलाके देखै छियै, भोज सबमे तऽ अहाँके छिलकेवला आलू देल जाइ छै। ओना लोक घरमे अपन बनबैए तऽ छिलका हटा कऽ बनेलक, नहि उबालिओ कऽ बना सकै छी, नहि तऽ छिलका हटा कऽ आलूमे बनेलक। आ भोजो सबमे अहाँके छिलका लागले सब्जी बनैए आलूके। एक मिनट, चना उड़ि जाइ छै ने, ओहिमे ओकरा दऽ कऽ एना कऽ झाँपि दै छियै तऽ उड़ऽ लगै छै। चना जखन देबै लोहियामे, चना या मटर, तऽ ओकरा झाँपि देल करबै, नहि तऽ की हैत, पूरा मुँह कान पाकऽ लागत उड़ि कऽ। ओकरा अन्दरे अन्दरे एना कऽ लारि दियौ। आब हल्का भूजऽ दै छियै एकरा। चना एहिमे भुजा गेलै। एहिमे हम कदीमा दऽ दै छियै, किएकि मेन अहाँके परवल आ कटहर, कटहर परवल ई दुनू भूजऽके ज्यादा रहै छै। आब हम एहिमे कदीमा डालि देली चनामे। आब हम आलू डालै छी। कनि देर ओकरा भुजा दै छियै, ताहिके बाद आगाँ देखाबै। तऽ हल्का इहो अहाँके भुजा गेलै। ओहिमे की भेलै, अहाँके कदीमा आलू थोड़े मने भुजा गेलै, साथेमे दुनू चीज भुजा गेलै। आब एहिमे अहाँके हम धऽ दै छियै, ओहिमे कटहर धऽ देलियै। आब अहाँके ओहिमे परवल धऽ देलियै। आब एहिमे अहाँके सब किछु दै छियै। ई हरदि डालै छियै, ई 1.5-2 चम्मच डालि देबै, सब्जी हिसाबसँ अपन डालब। नूनो अपन सब्जी हिसाबसँ डालब। नून हरदि हम ओहिमे दऽ देलियै। आब एकरा मिला दै छियै, एकरा बढ़िआँसँ मिला देलियै एहिमे। आब अहाँके कनि पानि धऽ दै छियै, पानि दऽ दै छियै कनि, कनि सिद्ध होबऽ दै छियै अहाँके, मतलब आधा गिलास अंदाज पानि दऽ देबै ओहिमे, ज्यादा नहि, आधा, जेकि सिद्ध भऽ जाय सब्जी। अहाँके की हेतै, सीधा एहिमे भऽ जेतै। ओहिके बाद मसाला देबै। आब देखै छियै सब्जीके की भेलै। एहिमे आब सब्जीमे पानि अहाँके सुखा गेलै, सुखा गेलै। आब अहाँके मसाला डालै छी। एहिमे की छै, सब्जी आब सिद्ध भऽ गेलै। धनी दियौ, धनी पाउडर देबै आ ई मिरचाइके पाउडर। सब्जी हिसाबसँ मसाला डालबै तऽ कम सब्जी रहत तऽ मसाला कम देबै, ज्यादा रहत तऽ ज्यादा देबै। एकरा मिला दियौ मसाला सब दऽ कऽ। मिलेबै तऽ कनि ज्यादा काल तक मिलेबै, जे एहिमे अहाँके मसाला भुजा जाय। एहिमे हम अहाँके तेल ऊपरसँ नहि डालै छी, किएकि आब जे हम अहाँके कच्चा तेल देबै, ऊपरसँ सरसो तेल डालबै, तऽ की हेतै, कचैन कचैन सब्जीमे स्वाद लागऽ लगै छै। ओहि दुआरे हम कच्चा तेल नहि डालबै, आब एहिना रहऽ देबै। तेल हमरा जतेक देबऽके छलै ने, हम पहिनहे दऽ देलियै, तऽ ओ तेल की होइ छै, अहाँके सब्जीमे कच्चा कच्चा नहि लागत। मसल्लो भुजा जेतै। एहिमे की हेतै, अहाँके कच्चा स्वाद नहि औतै आ सब्जियो अहाँके एकदम मिलल सब्जी भऽ जायत। आब एहिमे हम अहाँके गरम मसाला डालि दै छी। चम्मच निकालब। आब एहिमे अहाँके हम भुजा गेलै बढ़िआँसँ। एहिमे आब हम पानि देबै। गरम मसाला धऽ दै छियै। एहिमे अहाँके गरम मसाला, धनिया पत्ता सब जे देबै से एही कालमे हर चीज दऽ, धनियो पत्ता सब एहिमे दऽ देबै। एहि सङ्गे की होइ छै, सभटा भुजा जाइ छै, भुजा जाइ छै, ओ अहाँके धनियो पत्ता सब पूरा मिल जायत एहिमे। अच्छा, आब हम पानि डालै छी एहिमे। देबै छी सब्जीके। पानि डाललियै, एहिमे मिला देबै। एहिमे आराम आरामसँ पूरा मिला दै छी, जे मसाला पूरा मिल जाइ सब्जीमे। अहाँके छुओ कऽ देखा दै छी। तऽ देखियौ, ओहिमे सब्जी सिद्ध भऽ गेलै। किया सब्जीके हम अहाँके भुजहेमे सिद्ध कऽ दै छियै। सिद्ध भऽ गेलै सब्जी, सिद्ध भऽ गेलै, कटहरो सिद्ध भऽ गेलै। आब एकरा हम पानि सब दऽ देलियै, आब झाँपि दै छियै एकरा। आब 5 मिनट अंदाज खौलऽ देबै, ताहिके बाद हम उतारि देबै एकरा। सब्जी देखै छियै, आब सब्जी बनि गेल है। सब्जी आब बनि गेल, देखियौ, एकदम तैयार बनि गेल।